नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। गर्दन रेत के युवक के हत्या कयल गेल मुख्य प्रशंसा। धनुषा में एक गोटे युवक के गर्दन रेत के हत्या कयल गेल अछि। जनक नंदनी गाउँपालिका 2 स्थित आम के बागवानी में स्थानीय 18 वर्षक के नदाफ के बीतल राति हत्या कयल गेल अछि। हत्या आरोप में प्रहरी 2 गोटे के नियंत्रण में सेहो लेने अछि। राति करीब 10:30 बजे के दिस साथी सर बियर खाइ पहुँचल समूह मोबाइल में वीडियो देख विषय के लऽ कऽ विवाद भेलासँ नदाफ के 2 गोटे साथी मिल कऽ गर्दन छुरा सँ रेत कऽ हत्या केने धनुषा के डीएसपी रंजन आबा जानकारी देलनि। छुरा सँ गर्दन रेतने बाद गंभीर घायल नदाफ के इलाज के क्रम में भारत लऽ जायल गेल, मुदा ओतऽ इलाज के क्रम में हिनकर बीतल राति 2 बजे मृत्यु भेल अछि। लाश घर अयलाक बाद परिवारजन प्रहरी के खबर केने छल। हत्या अभियोग में स्थानीय 30 वर्षक सहमद नदाफ आ 22 वर्षक जाकिर नदाफ के नियंत्रण में लेने डीएसपी आवाज जिक्र केलनि। अहिना घटना विषय में थप अनुसंधान समेत भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जानकारी देलक अछि। लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोसपा आगामी 6 महीना भीतर विधान अधिवेशन आ 1 वर्ष भीतर पार्टी अधिवेशन कर निर्णय केलक अछि। महोत्तरी के बर्दिवास में बैसल लोसपा के केंद्रीय कमिटी बैसार से यह निर्णय कयल गेल अछि। निर्णय सार्वजनिक कर जनकपुरधाम में आयोजित पत्रकार सम्मेलन में लोसपा अध्यक्ष महंत ठाकुर जिला से लऽ कऽ वार्ड धरि पार्टी के पुनर्गठन कऽ सुदृढ़ीकरण अभियान चलाबऽ जिक्र केलनि। लोसपा वर्तमान सत्ता गठबंधन में नहीं रहल है। सरकार में रहलो पर लोसपा संविधान संशोधन, नागरिकता समस्या, मधेश आंदोलन ऊपर चलायल गेल मुद्दा संबंध में सेहो मौन छलनि। मुदा वर्तमान सरकार तथा गठबंधन में सहभागी नहि भेल लोसपा पुनः ई मुद्दा सब उठाबऽ निर्णय केलक अछि। अध्यक्ष ठाकुर वर्तमान अपूर्ण संविधान संशोधन, माय के नाम सँ नागरिकता प्रदान सहित के नागरिकता समस्या समाधान करऽ आ मधेश आन्दोलनकारी पर लगायल गेल झूठ मुद्दा फिर्ता लेबऽ पर मांग सरकार संग करऽ निर्णय केने केन्द्रीय कमिटी के बैसार सँ जानकारी देल गेल अछि। विगत सँ अखन धरि लाभ के पद में बैसल राजनीतिक कर्मी आ उच्च पदस्थ अधिकारी के संपत्ति छानबीन करऽ सेहो लोसपा मांग केलक अछि। अहिना कृषि के उत्थान के लेल किसान सब के समय में मल, उन्नत बीउ बिसादी आ मल में उचित अनुदान देबय लोसपा सरकार संग मांग केलक अछि। त्यो पार्टीको लागि हित हो कि अहित हो? एउटा मधेस केन्द्रित दलको नेतृत्व जसरी तपाईँहरूले सङ्घीय सरकारमा हेर्नुहोस्, विपक्षमा हुनुहुन्छ, प्रदेश सरकारमा अहिलेसम्म तपाईँ चाहिँ सत्ता पक्षमै बस्नुहुन्छ। लोसपा केंद्रीय कमिटी बैसार सँ भारत संग भेल विद्युत व्यापार समझौता के स्वागत करैत चीन संग के बीआरआई समझौता नेपाल के हित में नहीं रहल ठहर सेहो कयल गेल अछि। मिथिला माध्यमिक परिक्रमा बृहस्पति दिन औरही पहुँचल अछि। एहि सब पहिने बुधदिन परिक्रमा के यात्री सब सतोसर में विश्राम केने छलनि। धनुषा के मिथिला बिहारी नगरपालिका 8 कचुरी में रहल मिथिला बिहारी मंदिर तथा जनकपुर धाम में रहल सुंदर सदन सँ मिथिला बिहारी तथा किशोरी जी के डोला के नेतृत्व में प्रारंभ भेल 15 दिनक यात्रा जनकपुर धाम के आसपास के विभिन्न धार्मिक स्थल सब में विश्राम कयल गेल छल। भारत बिहार के कल्याणेश्वर स्थान से संकल्प सहित प्रारंभ भेल परिक्रमा यात्रा पहिल दिन फुलहर, दोसर दिन महथरी के मटिहानी, जलेसर, मरई, ध्रुवकुंड, कंचनबम तथा धनुषा के पर्वता, धनुषा धाम, सतोसर होइत बृहस्पति दिन औरही पहुँचल अछि। बुध दिन पानी पड़ला से यात्री सबके समस्या पड़ल छल त गर्मी बढ़ल बाद यात्री सब जाड़ के कपड़ा नहीं लऽ कऽ सामान्य कपड़ा लऽ कऽ परिक्रमा में सहभागी भेल छलनि। मुदा बुध दिन पानी पड़ला के बाद हिनका सबके समस्या भोगऽ पड़ल अछि। औरही सतोसर में मौसम अनुकूल नहीं भेलो पर स्थानीय सब के स्वागत से हिनकर सबके मन खुशी सेहो भेल छल। यात्री सब बृहस्पति दिन औरही सब भारत के करुणा, विसौ तथा कल्याणेश्वर होइत फागुन पूर्णिमा के पूर्व संध्या में पुनः जनकपुर धाम आ कऽ अंतगृह परिक्रमा करैत विधिवत रूप में ई सम्पन्न कयल जाइत। मिथिला मध्यमा परिक्रमा में नेपाल आ भारत के सयौं यात्री सब घरे सँ भोजन आ आवास के व्यवस्था सहित सहभागी होइत छनि। यात्रा में सहभागी भेला सँ मोक्ष के प्राप्ति हेबाक जनविश्वास सेहो रहैत आयल अछि। आइंदा मारपीट आ झै झगड़ा नहीं करब शर्त में अभिभावक के रोबल में प्रहरी से छूटल एक गोटे युवक 12 घंटा नहीं बीतैत अपने बाबू के हत्या केलक अछि। सप्तरी के सप्तकोशी नगरपालिका 3 सखबनी घर रहल 22 वर्षक लाल देव सदा अपने बाबू 45 वर्षक हिराई सदा के हत्या केने अछि। बुध दिन भिनसर 7 बजे दिस ओ फुरहर प्रहार क अपन बाबू हिराई के हत्या केने इलाका प्रहरी कार्यालय कंचनपुर के डीएसपी दीपक राय जानकारी देलनि। कुरहर प्रहार से हिनकर घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। मारपीट आ जहे झगड़ा के विषय में 2 दिन पहले ही प्रहरी नियंत्रण में रहल हिनका समझा बुझा कऽ आ सचेत करबैत अभिभावक के जिम्मा लगायल गेल सर डीएसपी राय कहलनि। मुदा किछु समय के बाद दुखद घटना घटल अछि। दारू तथा लागू औषध के कुलत में फंसल लाल देव के ई कुलत त्याग कर आ झै झगड़ा नहीं कर समझाव खोजने में आवेश में आबि कऽ ओ अचानक पुरहर प्रहार करऽ लागल स्थानीय सब जानकारी सेहो देने अछि। प्रहरी हत्या में प्रयोग कयल गेल कुरहर सहित हिनका नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय सप्तरी के प्रवक्ता डीएसपी डुंडीराज न्यौपाने जानकारी देने। हिनका ऊपर कर्तव्य जान मुद्दा अंतर्गत कार्यवाही अनुसंधान प्रक्रिया आगा समेत बढ़ल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जानकारी देलक अछि। मिर्चिया नगरपालिका भूमिहीन दलित तथा भूमिहीन सुकुम्बासी के निस्ता वितरण शुरू केलक अछि। बुध दिन एकटा कार्यक्रम के बीच नगरपालिका के प्रमुख श्रवण कुमार यादव वडा नंबर 9 के 95 गोटे भूमिहीन दलित तथा भूमिहीन सुकुम्बासी के निस्ता वितरण केने छलनि। कार्यक्रम में राष्ट्रीय भूमि आयोग के जिला समिति सदस्य कृष्ण लामो, वडा के सजीकरण समिति के पदाधिकारी लगायत उपस्थिति सेहो देखल गेल छल। वर्षों से भूमिहीन भऽ कऽ रहैत आयल जनता सब निस्सा पेले सँ खुशी व्यक्त सेहो केलनि। निस्सा वितरण पश्चात आज किछु दिन में जगह के नाप जाँच करैत नियमानुसार प्रक्रिया आगा बढ़त हिनकर सबके कहब छल। सबै सामुदायिक मान्छेहरू सबै हाम्रा जनसहभागिताहरूका जो अहिले उपस्थित छन् उहाँहरूसँग मेरो बारम्बार छ कि यो चाहिँ अगाडि पछाडि हुन्छ, त्यसमा धितो विवरण नदिउँ। विवरण चाहिँ अस्पष्ट पार्यो भने सबै कार्यविधि छ। कार्यविधि कस्तो छ भने तपाईँको छैन भनेपछि ती पुस्तामा छैन भनेपछि प्रश्न भन्ने ती पुस्तामा छैन। यी पुस्तामा जग्गा जमिन छ तर हामी जोतेर खाएको यो जग्गाको मलाई लाल पूर्जा छैन भने त्यो विधि हामी अप्न्यौँ फोन त्यहाँ चल्छ होइन। किनभने यो अवस्थामा अहिले सुकुम्बासीको नाममा उद्योगपतिहरूले जग्गा पास गराएको यो देशमा पायो। बर्दिवासहरूमा तपाईँको गौरी डाँडाहरू सुकुम्बासीकै नाममा संसदहरूले पनि पास गरायो, आफ्ना मान्छेका नाउँमा हाल्यो, बिघा बिघा 10 कट्ठा गरायो। अहिले हाम्रै चिया नगरपालिकामा जुन जीवा कुण्ड छ त्यो जीवा कुण्डको साइडमा अहिले पनि तपाईँको 26 कट्ठा 1 किता जग्गा छ सा हो भनेर भनिन्छ। यहाँहरूलाई चाहिँ सबै पाला गरेर अगाडि बढ्नुहोस् र वास्तविक सुकुम्बासीलाई तपाईँहरूले वितरण गर्नुहोस्। सुकुम्बासीको नाउँमा कतै हुकुमबासी नहोस् भन्ने चाहिँ माथिको निर्देशन पनि छ र हाम्रो चाहना पनि छ र तपाईँहरूको चाहना पनि त्यही छ। त्यस जगह के नाप जाँच कर नियम अनुसार प्रक्रिया पूरा करैत भूमिहीन सबके लाल पूजा देव सेवा केंद्र के फोकल पर्सन गणेश गुप्ता जानकारी दिलथि। महाराजगंज शिक्षण अस्पताल में रूसी सेना में मृत्यु भेल नेपाली सबके परिवारजन रूस में मृत्यु भेल अपन परिवार के सदस्य के लाश की पुष्टि के लिए डीएनए के नमूना देने। परराष्ट्र मंत्रालय के अनुसार गत 24 फागुन में रूसी सेना में मृत्यु भेल 15 गोटे नेपाली के लाश पहचान के लिए नेपाल से परिवार के सदस्य के डीएनए के नमूना पठा देव पत्राचार केंद्र संघ नेपाल पत्रकार माफ करब नेपाल परराष्ट्र मंत्रालय कंसुलर सेवा विभाग दान के जीत बहादुर फुल मगर आ अभिषेक बुढ़ा नवलपरासी के प्रेम प्रकाश न्यौपाने बाँके के चंद्र बहादुर बीसी मकवानपुर के विजय बहादुर ठोकर आ जितेंद्र बहादुर प्योठन के सोमेश सोनुवार आ विकास राय मोरङ के घनश्याम शाही असरङ के प्रेम बहादुर कठायत ऐना ओखरहंगा के ओम बहादुर भुजेल धनुषा के विमल कुमार गमजेर तेरथुम के टीका बहादुर राणा मगर आ भीम बहादुर डीसी ऐना खोरखान के दीक्षित बस्नेत के परिवार के डीएनए नमूना पठा देवो उल्लेख कयल गेल छल। कंसुलर सेवा विभाग के महानिर्देशक प्रकाश मणि पौडेल के अनुसार अखन धरि 15 गोटे मध्ये 8 गोटे के नमूना रूस पठायल गेल अछि। सरकार राष्ट्रीय योजना आयोग के रिक्त सदस्य पद में 4 गोटे के नियुक्त कर निर्णय केलक अछि। बृहस्पति दिन सिंहदरबार में बैठल मंत्रिपरिषद बैसार से आयोग के रिक्त रहल 4टा सदस्य पद में प्राध्यापक संगीता सिंह, डॉक्टर हुसेन्द्र बहादुर महत, शिवराज अधिकारी आ अरुणिको कुमार पांडे के नियुक्ति कर निर्णय कयल गेल सरकार के प्रवक्ता रेखा शर्मा जानकारी देलनि। अहिना बैसार से नेपाल आ गणतंत्र कोरिया बीच कूटनीतिक संबंध 50 वर्ष पूरा भेल अवसर में कोरियाली 7 गोटे आ नेपाली 3 गोटे क जमा 10 गोटे पर्वतारोही सिन्धुपाल्चोक के जुगल 1 आ 2 हिमाल आरोहण कर लागल सलामी दस्तूर मिलर फर निर्णय समेत कयल गेल हुनकर कहब छल। 3 जना गरी 10 जना पर्वतारोहीलाई सिन्धुपाल्चोक जिल्लामा अवस्थित जुगल 1 र जुगल 2 हिमाल आरोहण गर्दा लाग्ने सलामी दस्तुर मिना गर्ने भन्नुभएको छ। र त्यसै गरेर यो हाम्रो नेपाल प्रशासन सेवा समूहीकरणतर्फको राजपत्राकृत विशेष श्रेणीको रिक्त सचिव पदमा श्री चुडामणि पौडेललाई बढुवा गर्ने निर्णय गरेको छ। राष्ट्रिय योजना आयोगको रिक्त 4 सदस्य पदमा प्राध्यापक सङ्गीता सिंह काठमाडौँ, डाक्टर कुशेन्द्र बहादुर महत जुम्ला र प्राध्यापक शिवराज अधिकारी पाल्पा, डाक्टर अरुणिको कुमार पाण्डे ललितपुरलाई नियुक्ति गर्ने भन्ने निर्णय भएको छ। मुख्य निर्णयहरू यिनै। ऐना बैठार नेपाल प्रशासन सेवा सामूहिकीकरण 20 के राजप्रकाण्ड विशिष्ट श्रेणी के रिक्त सचिव पद में चूड़ामणि पौडेल के बढुवा कर निर्णय कयल गेल प्रवक्ता शर्मा जानकारी देने छलनि। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड दलित समुदाय के आत्मसम्मान, समानता आ सामाजिक न्याय के पक्ष में सरकार प्रतिबद्ध रहल जिक्र केलथि। 59 जाति विभेद उन्मूलन संबंधी अंतर्राष्ट्रीय दिवस के अवसर में बृहस्पति दिन प्रधानमंत्री निवास बालुवाटार में आयोजित कार्यक्रम में प्रधानमंत्री प्रचण्ड संविधान में छुआछूत विरोधी व्यवस्था कयल गेलो पर यथार्थ में अखन धरि विभेद कायम रहल कहैत दलित समुदाय के आत्मसम्मान, समानता आ सामाजिक न्याय के पक्ष में सरकार प्रतिबद्ध रहल जिक्र केलनि। ओ परिवर्तन आनय के लेल अपने सबसे अधिक अपील दलित समुदाय के केने आ पहिल सातो दलित समुदाय अपना के देने धारणा रखलथि। प्रधानमंत्री प्रचण्ड सयौं वर्ष दलित समुदाय ऊपर भेल विभेद के क्षतिपूर्ति राज्य के देबऽ पड़ब पक्ष में अपने रहल सेहो जिक्र केलनि। अहिना प्रधानमंत्री प्रचण्ड जातीय छुआछूत जेहन अपराध के उन्मूलन करऽ कानूनी प्रावधान सब कड़ा साथे सामाजिक जागरण आ राजनीतिक अभियान चलायब जानकारी देलथि। संवैधानिक व्यवस्था पनि गरिएको छ। नेपालको संविधानको प्रस्तावनामा वर्गीय, जातीय, क्षेत्रीय, भाषिक, धार्मिक, लैङ्गिक विभेद, जातीय छुवाछुत र सबै प्रकारका विभेदको अन्त्य गर्ने कुरा पनि स्पष्ट शब्दमा उल्लेख गरिएको छ। धारा 24 र 40 मा दलित सम्बन्धी दुई मौलिक हकको सुनिश्चितता पनि गरिएको छ। तर साथीहरू, संविधानमा पक्कै पनि दलित समुदायको निम्ति यी व्यवस्था, मौलिक अधिकार सम्बन्धी व्यवस्था, दलित आयोगसँग सम्बन्धित व्यवस्था, छुवाछुत विरोधी कानुनका व्यवस्थाले धेरै नै चिज प्राप्त गरेको भन्न पनि सकिन्छ। सबभन्दा ठुलो अपिल मैले गरेको दलित समुदायलाई नै हो, समुदायलाई नै हो। एहि वर्ष नेपाल के नारा आत्मसम्मान, समानता आ सामाजिक न्याय सहित के समृद्धि के लेल राजनीतिक हक, जातीय छुवाछुत तथा सब प्रकार के विभेद अन्त्य के लेल दलित अधिकार दशक रहल अछि। संयुक्त राष्ट्र संघ सब प्रकारक जातीय भेदभाव उन्मूलन कर संयुक्त राष्ट्र संघीय अन्तर्राष्ट्रिय महासन्धि 1965 पारित क 21 मार्च सन् 1966 में अन्तर्राष्ट्रिय आ रंगभेद उन्मूलन दिवस के रूप में मनावल घोषणा केने छल। बाँसबारी छाला जुत्ता कारखाना के जगह हिना मिना प्रकरण में नेपाली कांग्रेस के सांसद विनोद चौधरी संग केंद्रीय अनुसंधान ब्यूरो सीआईबी बयान देने अछि। सीआईबी बृहस्पति दिन जिल्ला सरकारी वकील कार्यालय के गोबर चौधरी संग बयान लेने अछि। बयान बाद सांसद चौधरी बाँसबारी छाला जुत्ता कारखाना के जगह के विषय में राजनीतिकरण कयल गेल जिक्र केलनि। उद्यम आ उद्यमी के राजनीतिकरण, लगानीकर्ता आ टैक्स पेयर के राजनीतिकरण करब बात प्रष्ट देखल गेल हिनकर कहब छल। चौधरी प्रहरी के अनुसंधान के सहयोग करऽ लेल अपने बयान देबऽ आयल जिक्र सेहो केलनि। ओ उद्योग क्षेत्र में 45 वर्ष के यात्रा बाद अपन चरित्र के सर्टिफिकेट केकरो बुझाबऽ आवश्यक नहि रहल तर्क सेहो केलनि। ओ अपने सदैव विकास के राजनीति केने आ राजनीतिक चल खेल में सहभागी नहि रहल हिनकर कहब छल। कौडीको पनि भाउमा नबिक्ने जग्गालाई आधार बनाई एउटा त्यो बेलामा पब्लिक प्राइभेट पार्टनरसिपको एउटा उत्कृष्ट मोडलको रूपमा खडा गरिएको एउटा नवीनतम सोचलाई जुन किसिमबाट राजनीतिकरण गरियो त्यो अत्यन्त दुःख लाग्दो छ। 42 वर्ष अगाडिको 10 रोपनी बाँसबारीको जग्गाको मूल्य कति नै पर्न पर्थ्यो होला भन्ने कुरा सबैले देशभरि नै र हाम्रो चाहिँ के अरे विभिन्न चाहिँ परियोजना गर्ने ग्रुपले यो 10 रोपनी जग्गाको बारेमा कुनै पनि प्रकारको कुदृष्टि राख्छ भनेर सोच्नु नै एउटा विकृत मानसिकताको उपज बाहेक केही पनि होइन। तरिक होइन। मैले त्यस अर्थमा आफूलाई एउटा प्रोफेसनलको हैसियतले, विकास प्रेमीको हैसियतले हरेक फोरममा उभ्याएँ। तर आज यो इस्युमा भने राजनीति गर्ने, राजनीतिकरण गर्ने, उद्यमलाई राजनीति गरी गर्ने, एउटा उद्यमीलाई राजनीतिकरण गर्ने, एउटा लगानीकर्ता र एउटा चाहिँ ट्याक्स पेयरलाई राजनीतिकरण गर्ने कुरो प्रष्टसँग देखियो। अहिले अत्यन्त कठिन परिस्थितिमा गुज्रिरहेको नेपाल आर्थिक दृष्टिकोणबाट यी कुराहरू रोज आउने गर्दछन्। यो बेलामा म जतिको मान्छेले यहाँ उभिएर यो कुरो भनिरहँदाखेरि नेपालभरिका र विश्वभरि रहेका नेपालका युवाहरूले, नेपालका उद्यमीहरूले, रोजगारदाताहरूले, करदाताहरूले कुन सन्देश आफ्नो मनमा लिएर जाने हुन् भन्ने कुराको एका राज्यले राख्नुपर्ने हो। सांसद चौधरी भागा अप्रमाणवश कर अवस्था नै रहला से हिनका नियंत्रण में नै लग सीधा बयान ले सीआईबी जानकारी देलक अछि। एहिसँ पहिले बुद्ध सरकारी जरा इनामिना केने आशंका में सीआईबी चौधरी पर अनुसंधान केने जानकारी शुल्क सचिवालय मार्फत तथा मुख देवराज घिमिरे के करायल गेल अछि। हाल नेपाल में मोस पश्चिमी न्यून चाप के प्रणाली तथा भारत के बिहार आसपास रहल न्यून चाप के प्रणाली जाहि के प्रभाव से अखन कोशी, मधेश, बागमती आ गंडकी प्रदेश में साधारण से लऽ कऽ आंशिक बदली रही आ कर्णाली प्रदेश में साधारण यता बदली रहि कऽ सुदूर पश्चिम प्रदेश में आंशिक बदली रहल मौसमविद जानकारी देलक अछि। कोशी, मधेश, गंडकी आ बागमती प्रदेश के किछु स्थान में ठनका सहित छिटफुट पानि पड़ऽ सम्भावना समेत देखल गेल अछि। कोशी, बागमती आ गंडकी प्रदेश के उच्च पहाड़ी तथा हिमालय देश भूभाग के एक दू स्थान में हल्का हिमपात के समेत संभावना रहल अछि। महाशाखा के विवरण अनुसार काल्हिखन काठमाडौँ में 9.8 मिलीलीटर पानि पड़ल छल तऽ सबसँ अधिक जनकपुर धाम में 15 मिलीलीटर पानि भेल रिकॉर्ड अछि। अहिना सिमरा आ ओखलढुङ्गा में समान 10 मिलीलीटर तथा ताप्लेजुङ में 8.5, धनकुटा आ जनकपुर में समान वर्षा भेल महाशाखा जानकारी देने अछि। बेस तऽ फुटे समाचार अखन के लेल एतबा। दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, तखन देर के लेल हम सब विदा मांगू छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।